आ बहुत नीक बात जे विकास जे छै से कागज पर छल ओ आइ वार्ड नंबर 4 मे जे से धरातल पर उतरलै। आ हम माननीय मुख्यमंत्री जी से निवेदन करबै जे अपनेक आगमनसँ, अपनेक निरीक्षणसँ अगर वार्ड नंबर 4 चमकि गेल, जे अहाँ एतेक योजना दै छियै तऽ, लेकिन हम अगर सरकारी लाभके देखल जाय जे कागजे तक अइ, धरातल पर नहि जाय, अगर हम हर वार्डमे जाय तऽ जनता कतेक दुखी छथि ओ अहाँ तक अगर पहुँचायल जाय तऽ अहूँ दुखी भऽ जायब। लेकिन ई वार्डके अहाँ निरीक्षण करबै तऽ आइ अहाँ एक ही वार्डसँ खुश भऽ कऽ जायब, लेकिन अहाँ औचक निरीक्षण दोसर वार्ड चलि जायब तऽ अहाँ ओतऽसँ दुखी हैब। अहाँ अपना नीचाँ जतेक प्रशासन छै, जतेक कार्यकर्ता छै, सबसँ अहाँ दुखी हैब। तऽ अहाँ सब निवेदन करब माननीय मुख्यमंत्री जी, अहाँ कमसँ कम 6 महीना पर अहिना कोनो ने कोनो यात्राके थ्रू, ओ चाहे समाधान यात्रा हुआ, आशीर्वाद यात्रा हुआ, जे भी यात्रा हुआ, आ बिहारके जतेको पंचायत अइ ओ पंचायतमे अगर 10 वार्ड अहाँ निरीक्षण कऽ लेबै तऽ बिहार जे छै से विकाससँ जे छै से चमकि जेतै। विकासशील एकटा वार्ड बनि जेतै, विकासशील एकटा पंचायत बनि जेतै, विकासशील एगो प्रखंड, विधानसभा आओर राज्य बनि जेतै, अगर अपनेक ई निरीक्षण जे छै से कंटिन्यू रहै। लेकिन दुखीके बात अइ कि आइ माननीय मुख्यमंत्री जी 4 वार्ड जगतपुरके निरीक्षण करऽ एलथि हेँ तऽ जतेक गोटे छी, आब हम किनको नाम नहि लेब, लेकिन जे भी जनप्रतिनिधि छी या प्रशासन छी, जे भी छी, ओ आइ अहाँ लागि चुकल छी एहि देखबै लए जे माननीय मुख्यमंत्री जी देखथिन एगो वार्डके तऽ हुनका ई लगतनि जे सब वार्ड एहिना विकासशील छै, लेकिन एहन विकास नहि छै। दुखी एहि बातके भऽ रहल अइ, खुशी एहि बातके भऽ रहल अइ जे 4 जगतपुर वार्ड जे अइ से कमसँ कम ई 4 नंबर वार्ड चमकि तऽ गेल मुख्यमंत्री जीके आगमनके कारणसँ, तऽ एहि बातके खुशी भेट रहल अइ। लेकिन दोसर तरफ दुखी भऽ रहल अइ जे एकटा वार्ड चमकलासँ नहि हैत, पूरे वार्ड, पूरे पंचायत, पूरे प्रखंड, पूरे बिहार राज्य चमकै तखन एकटा बिहार जे छै से विशेष राज्यके दर्जामे जे मुख्यमंत्री जी तरसि रहल छथि हुनका सहूलियत हेतनि। सकै छियै जे मुख्यमंत्री जी के जे नल जल योजना छै, हर घर नल जल, आ से जे छै से हुनकर आगमनसँ अगर पहिले देखल जाय तऽ जलमग्न नहि छल, लेकिन आगमनसँ सही सही लेकिन देख सकै छियै जलमग्न आब भऽ रहल अछि। नल जल जे छै से लागि रहल अछि आ पाइप लागि रहल अछि। देखैत हेबै, हम कैमरामैनके कहबनि जे जूम कऽ कऽ आ कनि देखेथिन जे नल जे छै से हर जगह आब लागि चुकल अछि आ नलमे पानि आबि चुकल अछि। माननीय मुख्यमंत्री जी के समाधान यात्रा जे 4 तारीख 4 जनवरीसँ शुरू भऽ चुकल अइ आ काल्हि जे छै से मधुबनी हुनकर समाधान यात्रा पर ओ एता, आ जाहिके लऽ कऽ जे छै से मधुबनीमे जे छै से चहल कदमी जे छै से बढ़ि चुकल छै। हर प्रशासन अपना तरहसँ जे छथिन से काज कऽ रहल छथिन आ जे हुनक एथिन तकर केना अटेंड कयल जेतै, कतऽ कतऽ कार्यक्रम हेतै। अहाँ सबके बता दी जे सौराठ जे छै चित्रकला संस्थान जे छै से ओतऽ अहाँके कार्यक्रम हैत। आ जगतपुर वार्ड नंबर 4 जे छनि से मुख्यमंत्री जी के निरीक्षण छनि। वार्ड 4 जगतपुर जे छै से माननीय मुख्यमंत्री जी निरीक्षण करता। सवाल उठैया विकास। अखन अहाँके सबके हम देखायब जे देख सकै छियै जे ई वार्ड नंबर 4 अइ आ देख सकै छियै विकासके बात कऽ रहल छी जे काम जे चलि रहल छै से देख सकै छियै विकास, जे विकास एकटा कागजी पर रहै छल ओ विकास जे छै से आइ ई वार्ड नंबर 4 में जगतपुर में धरातल पर उतरल है। और विकास में देख सकै छियै, हम अहाँ सबके समक्ष सब सीन देखायब जे कतेक विकास, जे रास्ता पर चलनाइ मुश्किल छल ओ रास्ता सजि गेल अछि। देख सकै छियै जे जतेक दीवार सब अइ एंटिंग पेंटिंग भऽ कऽ कतेक सुन्दर लागैया। देख सकै छियै एतऽ नल जल योजना आ जे मुख्यमंत्री जी के छलनि हेँ जे 2022 तक जे छै से हर घर नल जे छै से पहुँचबाके चाही, आ जे कतहु नहि पहुँचल छल आ 30% काज नहि भेल छल, लेकिन आइ वार्ड नंबर 4 जगतपुरमे पूरा घर जे अइ से नल लागि चुकल अइ आ सबके घरमे जल प्रवेश कऽ चुकल अछि। हम मिथिलांचलके धरती पर छी आ काल्हि माननीय मुख्यमंत्री जी मिथिलांचलके धरती मधुबनीमे हुनकर कार्यक्रम छनि आ हुनकर स्वागत हेतनि। बोर्ड पर देख सकै छियै जे लिखल छै जिला प्रशासन मधुबनी आपका हार्दिक स्वागत करता है। हम एतऽ एहि लए एगो क्वेश्चन उठा रहल छी जे मिथिलाञ्चलके धरती पर मैथिली भाषा किया नहि यूज भेल। आ प्रशासनसँ भी हम कहबनि जे अहाँ चूँकि मिथिलामे छी, मिथिलामे अहाँ कार्यरत छी, तऽ फेर मैथिलीमे ई अहाँ लिखलियै किया नहि? अहाँ अदर स्टेट अगर जाइ छियै, अगर हम अदर स्टेटमे देखै छियै तऽ ओतऽके जे मातृभाषा छै ओ यूज होइ छै, लेकिन हमरा मिथिलामे हमर मातृभाषा भाषा जे अइ से विलुप्त अछि। अगर माननीय मुख्यमंत्री जी आबै छथि तऽ हम ई लिखतियै जे अहाँके स्वागत अछि। आओर हमसब एतबे कहै छियनि, माननीय मुख्यमंत्री जी अहाँके मिथिलाके धरती मधुबनी जिलामे हार्दिक स्वागत अछि। आ जल जीवन हरियाली जे मुख्यमंत्री जीके जे छनि से मोटिव छनि, आ ओ हरियाली जे छै से देख सकै छियै। आ ई पोखरिके जीर्णोद्धार भेलै, कतेक सुन्दर। ई अगर पिछला हम पोखरि एकरा ई पोखरिके देखितहुँ तऽ एतेक सुन्दर ई सौन्दर्यीकरण एहि पोखरिमे नहि छल, लेकिन ओ हुनकर आगमनसँ, माननीय मुख्यमंत्री जीके आगमनसँ ई पोखरिके जीर्णोद्धार भेल। आ देख सकै छियै चारो तरफ छहर, पोखरिके छहर पर ई हरियाली जे अइ से सजि चुकल अइ आओर एकटा अलग ही सौन्दर्यीकरण एहि पोखरिके देखा रहल अछि। नाला छलैया, नालाके अगर पूर्वमे देखल जाय तऽ ई ढक्कन उक्कन नहि छलैया, लेकिन ढक्कन देलाके बाद आ देख सकै छियै सजा देल गेल, ढकनो पर जे छै से सजा देल गेल। आ अगर अखन देखी तऽ बहुत सुन्दर लागैया। आ एतऽके जनता सब छथि, ग्रामीण सब छथि, बात करै छी। आ की पहिले एहन नाला छलै? हँ, एहन नाला छलै? नहि, एहन नाला नहि छलै। नाला थोड़ा उठौलो गेलै बीच बीचमे कि जे पानी जे गाँवके पानी बहि जाइ छलै खेतमे, तऽ उठाओल गेलै नाला। आब अहाँ सबके दिक्कत है? नहि, आब कोन चीजके दिक्कत है, आब बढ़िआँ फायदा भेलै जी। यानी आब पानि जे छै से बहि जाइए। बार बार हमरा सबके 15 दिन पर साफ करऽ पड़ै छलै अपनेसँ, आ जहियासँ ढक्कन लगौलियै ये। योजना सब जतेक छलै सबटा कागज पर देखाइ छलै, कतौ धरातल पर अगर विकास नहि उतरै छलै, लेकिन आइ हुनकर निरीक्षणसँ वार्ड नंबर 4 जे से धरातल पर विकास देखा रहल अइ। कतेक नीक लागि रहल? नीक, बहुत नीक लागि रहल छै। आब जनतोके बहुत नीक भऽ गेलै। आब पहिले बहुते छलै दिक्कत कि घरसँ पानी निकलै छलैए तऽ ककरो अनाज अथीमे जायदादमे पानी चलि जाइ छलैए। आब जे है के सुरक्षा भऽ गेलै सबके, कि जब कोनो पब्लिकके टेंशन नहि छै। रोड चौड़ा भऽ गेलैए, रोडो कम छलै, आब रोडो बढ़िआँ बनि गेलैए। की कहि रहल छियै? एक मिनट, एक मिनट। हँ, की कहलियै? कहलियै रोड चौड़ा भऽ गेलै तऽ आब गाड़ी ताड़ी लग जाइमे या लगबैमे कोइ चीजके दिक्कत नहि भऽ रहलै आब। वार्ड 4 जे छै से आइ अखन विकास के जे छै से गंगा बहि रहल छै। हँ, अभी ओ तऽ नीतीश कुमार के आगमन के निरीक्षण के। माननीय मुख्यमंत्री जी के कहबनि जे माननीय मुख्यमंत्री जी अहाँके मिथिलाके धरती पर मधुबनी जिलामे हृदयसँ अहाँके स्वागत अछि। अपनेक अबियौ, अपनेक मान सम्मान पूरा मिथिलामे मैथिली जतेक छथि, मिथिलावासी जे छथि से हृदयसँ करता। लेकिन फेर अन्तमे कहब जे विकास जे छै से कनिक अहाँ अपन सरकारी योजना अपना अन्दर जते प्रशासन जते जनप्रतिनिधि छै सब पर कनि सतर्क होइयौ आ विकास कनि विकासशील हर वार्ड बनबियौ। धन्यवाद।